बहिन विधवा के मुंह देखै छी तऽ हमरा अनु अंजल नहि होइए, दिन अच्छा नहि कटै है। अब अही कहू एहिमे हमर कोन कसूर है? दीदी विधवा तऽ भगवान के माँ भऽ गेलखिन, तकर मतलब कथी? ओ कुलक्षणी छलखिन? ऐसन कोनो बात नहीं छै दीदी, कोनो बात नहीं छै। जे विधि के विधान छै, जे भगवान जी लिख देने छथिन, उहे बेटा करै छै दीदी। तऽ अपने आप के एते कमजोर किया समझै छथिन? अरे औरत तऽ कमजोर होइ छै तऽ बहुत बड़ा ताकतवर होइ छै, शक्तिशाली होइ छै। अपने आप पर हिम्मत रखी। केना अपने आप पर हिम्मत रखू? अरे हमर कोन कसूर छलै जे हमर घर वाला हमरा छोड़ के चल गया? दीदी हुनका लिखले रहे इतने दिन के, भगवान के शादी हम मंजूर रहे। सब कुछ तो भगवान करे छथिन, हम सब तो एगो माटी के पुतला की तरह छियै दीदी। जब भगवान करे है सब कुछ तो इंसान के खिया दोषी के धरावे है। इंसान के में कौन गलती है? एहिमे हमर कोनो कसूर नहीं है, फिर भी दुनिया वाला हमरा जिए किया नहीं दे है, किया हमरा कुलक्षणी कहे है, किया हमरा हर जाय कहे है। क्या कि भगवान के शायद ये पसंद है तो यहाँ के भला बुरा सुना का जरूर एक न एक दिन निक दिन लेथिन भगवान। दीदी हिम्मत रखू, चलू घरे। हम घर हम नहीं छी ना अहाँके साथ, हम छी ना, एना नहीं करू। अहाँके कुछ भऽ जेतै तऽ हम कोना दिबै? अरे हम तऽ एक माँ की तरह, सास की तरह अहाँके देखै छी, और अहाँ कोना सोचि लेलियै कि अपने आपके आत्महत्या कऽ लेबै, जान दऽ देबै? तऽ किया? अगर एना कऽ लै छियै तऽ सब विधवा बचि जेतै, ककरो कोइ विधवा नहि कहतै, ककरो कोइ कुलक्षणी नहि कहतै। अरे हर कोई के मुसीबत के सामना करे पड़े छै दीदी, लेकिन हिम्मत राखू, हिम्मत रखी चलती। आगा की होतै की नहि से नहि जाय, कुछ नहि हमरा फुरा रहल हँ। तोरा एहिमे सोचे से कुछ होत? आँय, जे ओकरा जिंदगी में लिखल रहते सेहे होते। और तो गांव घर के लोग सब ताना मारता, उल्टा पुल्टा बात कहैत रहै है। कथी कहैत रहै? कथी कहैत रहै है? पैसा के खा गेलै, ना भऽ गेलै, ओना भऽ गेलै, फलाना चिना कहैत रहै। अरे लोग के कहला से की हेतै? लोग तऽ नीको के दुसै छै आ खराबो के दुसै छै। लोग तऽ कोनो में भला में खुश नहीं रहै छै, तऽ लोग के और समाज के कहै से किछु नहीं होय वाला है। हिन सब हाथ पर हाथ बैठ धऽ के बैठथिन तऽ केना काम चलतै? अरे तऽ अहाँ कहै की चाहै छियै? हमरा कहै के मतलब यऽ, सुनू ने, जे अपन छोटका बौआ जे छै ने मनसुखा, ओकरा से दीदी के शादी करा देतियै तऽ कते ठीक रहितै। कनिया, ई कोन बात अहाँ कहै छै का? ई कोन बात कहै छै का? आँय अरे बाबूजी। बड़ भाई ओकर माँ समान भेलै का? ओकरा से बियाह करवा दियै, ओकरा बहू बनवा दियै? हाँ अरे बुझै छी कि माँ के समान छथिन, मुदा आइ जाय गेल छलखिन हँ फांसी लगाबै गाछी में, अगर हम टाइम पर नहीं पहुँचतियै तो अपने आप के आत्महत्या कऽ लेते रह। फांसी लगाबै लगे छलै? हाँ बाबूजी। और एक टोला पड़ोसा के लोग ताना देबे करै छै कि कुलक्षणी छै तऽ विधवा छै तऽ मुँह नहि देखे के चाही, एना करे के चाही, ओना करे के चाही, लेकिन अपन घर के इज्जत है बाबूजी। सोचथिन माँ समान तब होइ छै जब हुनकर पति रहिते, आब तो बेसहारा भऽ गेलै, तऽ के सहारा देना कोई गलत नहीं छै बाबू। ओनाहितो बाबू ओकर उमरे की भेलै हन, एकोटा धिया पुता नहि भेल है, पूरा जिंदगी ओकर बचले है। हमर कनिया ठीक कहि रहल है, मनसुखा से बियाह करा दहा छोटका भाई से, ठीक रहतै खन। और नहीं तो देखो छा घर परिवार में जेकर पति मर जाए है तो फिर बियाह कऽ के घर की इज्जत घर में रहे है कि नहीं रहे है? से तऽ रहे है, लेकिन छोट रहे तब ना। आँय अरे छोट बड़ के कोनो बात नहीं है, तू खाली बात विचार करहा, नहीं होते तो एक बेर तू मनसुखा से बात करहा, अगर मनसुखा तैयार भऽ जेतै तो ओकरा शादी बियाह करा दहा, सबसे टेंशन खत्म भऽ सही जेतै। बात कहै छी। एहिमे कोन सा बैंड बाजा सहनाई एतै ढोल पिपही? हाँ, सही चुपचाप बस अनुदान कऽ दिह, भऽ गेलै। लेकिन ई बात मनसुखा से पूछे पड़तै। पूछ तकर लेथिन बाद ना कोनो बात बाबूजी, होतै। पूछ लेथिन। ठीक है, एक बेर जाके तू बात करहगन। ठीक है, जा। ठीक है, हम पूछ लै छियै, तकर बाद कोनो बात करब। अभी ड्यूटी पर से आयल है, छुट्टिए पर है, जा बात कऽ के आबा। ठीक। अरे हमहूँ कते दिन से सोचै छलियै, भौजीके स्थिति देखै छियै दिन पर दिन, देखै छियै हमेशा केहन भेल जाइ है, नहि खाना पीना खाइ है, शोक में रहै छै हमेशा। एक तऽ भगवान ककरो एहन मुसीबत नहि देबाक चाही, अगर दऽ दै छथिन भगवान तऽ इंसान के की दायित्व बनै छै कि सहारा बनी ओकरा दुख में सुख में, तऽ अपना सब आइ सहारा नहि बनबै तब बेचारी और टूटि जैथिन। सही बात। अच्छा चलू, देखियौ बाबू गेलै हन मनसुखा से बात करै लए, देखियौ बात विचार कहीं फाइनल भऽ जेतै तुरंत बियाह करा देबै। हाँ ठीक छै। ठीक, चल। हाँ सर, हाँ घर पे आया हूँ सर, कल ठीक है सर, 9 बजे पहुँच जाऊँगा ड्यूटी पे। हाँ सर किया ठीक है, मनसुखा प्रणाम। बौआ, हाँ भौजी, की हाल समाचार? कहिया एली ड्यूटी पर से? आइ भिनसरे एलियै ड्यूटी पर से। की बात है? ठीक छी ना? हाँ बढ़िया छै, अपन कहियो ठीक छै ना? हाँ हाँ अपनो ठीक है। बौआ यौ, दाढ़ी की? मोछ पकल जाय, बुढ़वा भेल जाइ छै, बियाह कहिया करब? दूर भौजी, की कहै छी, हमरा बुझाय कि हमरा ले भगवान कोई लड़किए नहि बनेलकै हन, कतौ लड़किए नहि भेट रहल हन, न जाने भगवान के की मंजूरी है। अरे आब ने बियाह करब तऽ कब बियाह करब बताउ? अहाँके कोई बहिन अछि तऽ कहू ना। दुर्गा बौआ की बात करै छै, हमरा एगो बहिन छेबो छल कुमार, तऽ अगले महीना में ओकर बियाह शादी हो गेलै। अब पता नहीं अब भगवान कहिया करते, कहिया हमर लगन जागते से नहीं जाए। हाँ, हर जगह तो बाबू लड़की खोजे है, भेटबे नहीं करे वहाँ लड़की, हमरा लिए कोई लड़की नहीं बनल हन। की हाँ कहै छी? अहाँ कहाँ नौकरी वाला छी, थोड़ी ना अहाँके बाबू कोनो गरीब घर के बेटी से बियाह करत। अरे हमरा सबके ओहन सोच नहीं छै। आँय, अरे केहनो लड़की भेटे मगर घर परिवार सम्हारे लायक होय। ई तऽ बात सहिए कहै छियै। मसुखा बाबू बुझी तोरे लग जाइ छलियौ कह। किया? कहलियौ की बौआ, घर के इज्जत वाला बात है, की इज्जत बात? वाला बात है। बैठ, नहीं तो बैठो वाला कोई चीजो नहीं है। बैठ ना, कोनो अरे दिक्कत बैठ जाओ ना, की हो गेलै, रस्ते है ना। की भेलै बाबू? कहलियौ की तोर बड़की भौजाइ छै बमापुर वाली। हाँ कह ना। बेचारी राति दिन रहे चिंता में पड़ल, पति मरि गेलै बेचारी के, हमेशा जे है चिंता मगन में, कहाँ दूर जे है जाइ छलै गाछी में फंसी लगा कऽ मरे लए। केहन बात कहै छौ? हाँ बाबूजी। भौजी फंसी लाबे जाइ छलै? ओ तोर जे है मझली भावो नहि जैतै का तऽ मरि जैतौ का फंसी लगा कऽ। अरे बा। हाँ अरे बाबूजी फसरिए नहि, हम भी सुनले छलियै। अरे काल्हि की परसू तऽ जहर खाइ छलै। बुझियौ तऽ हम चाहै छियै घरमे कोनो हादसा भऽ जाय ताहिसँ पहिले जे बौआ हम कहै छियौ ओकरा से तू शादी कऽ ली आ घरके इज्जत घरेमे राखि ले। भौजी से शादी? हाँ हम? अरे हाँ बौआ, कथी एते सोचै छी, ठीके कहै है। भौजी से शादी हम करिए? बौआ हम बुझै छियौ, तू ओकरा जे है मान सम्मान दऽ रहल छी कि हमर बड़की भाभी है, आ बड़की भाभी माय समान होय, ओकरा बियाह केना करबै का? लेकिन की करबिही, बेचारी दर दर के ठोकर खेतै आ जहाँ तहाँ जे भटकतै ओहिसँ नीक तऽ बौआ होतै। देखो, हम एगो बात कहै छी, अरे कुछो करे से पहिले, मरे खपे से पहिले अगर अहाँ ओकरा से बियाह कर लेबै तऽ घर के इज्जत घरे में रह जायत। हाँ हाँ भौजी एक मिनट बाबू, हमरा कनि सोचे के टाइम दऽ, हम तोरा सोचि कऽ बताबै छी। सोचे तो जे कोनो टाइम नहि, हाँ। यस या नो हम अखनी कह, कियाकि मंगला हमरा कहलकै हन जाकर जे मनसुखा से पूछि लहक तैयार है कि नहि, तऽ ओकर घर वाली आ वो मंगला दुनू तैयार है। कि ई बात के भौजी के मालूम है? आँय? भौजी की कहते ओहिमे? अरे बौआ ओकरा उ तऽ सुनथिन तऽ उ तऽ खुशी होथिन। हाँ जे घर के लोग करते से करे पड़ते ओकरा। ठीक है, तू सब गार्जियन छहक, तू सब जे करहक, अगर तोरा सबके इएह खुशी है हमरो इएह खुशी छै। हैं, चल घर। चल। भौजी चलब अहाँ? हमहूँ चलू। चलू ने तऽ। ठीक है चल। चल। कहलन दीदी टेंशन नहीं करथिन, बाबूजी के कहलिए हन कि मनसुखा बौआ से बात कऽ लेथिन, और मनसुखा बौआ अगर हाँ कहि दै छै तऽ मनसुखा बौआ से शादी कऽ लेथिन। केहन बात करै छियै? हैं? अरे ओ हमर देवर छै और देवर के साथ हम शादी करबै? नहीं, हम ओकरा साथ शादी नहीं कर सकै छियै। अरे ओकर बड़की भाभी छियै आ देवर एक बेटा समान होय है, आ बेटा के साथ एहि तरह के बात। छटकी अहाँ के हाथ जोड़ै छी, हमरा हालत पर अहाँ छोड़ि दिअ, हमरा शादी करे ला अहाँ मजबूर दीदी। नहीं करू। अरे ऐसा कोनो बात नहीं छै, बुझलिए कि देवर बेटा के समान होइ छै, बड़ भाभी जे है माय के समान होइ छै। हाँ ई सत्य छै, लेकिन तब होइ छै ने जब भाभी स्ट्रांग रहै छै, मजबूत रहै छै, हालात सही रहै छै। जब अहाँ लाचार छियै, मुसीबत में छियै, अहाँ बेसहारा छियै, तो समझियौ कि बेसहारा के सहारा दऽ रहल छथिन। नहीं और एना होइते छै दीदी, छटकी। एना बहुते भेले हन। नहीं, हमरा अब दोसर रिश्ता में नहीं बांधू। दीदी। नहीं बांधू। अरे एक पति तो हमरा छोड़ के चलिए गया, अब हम चाहे छी कि अपन जिंदगी में हमरा छोड़ दिया, हमरा जहाँ जे पर हाल छी ओहे हाल पर छोड़ दिया। एना नहीं अहाँ हमरा दीदी, फिर शादी करे के लेल मजबूर नहीं करू। दीदी केहन बात करै छथिन? अरे हिनका चलते सबके तकलीफ होइ छै ने, सबके ताना मारे छै, तऽ हमरो सबके नीक नहीं लागैया। एहन अहाँके आब नाना नहीं करथिन, भऽ गेलनि बहुते बात सुनलियनि हिनका, बैठथिन चुपचाप। अहाँ के लगैया कि मनसुखा बुआ हमरा से शादी करथिन? हाँ करथिन, क्या नहीं करथिन। कनिया ये कथी गप सड़का भऽ रहलै हन? अरे बात विचार भऽ गेलै सब सब बात कुछ भऽ चुकलै, सब बात भऽ चुकलै, आब कोनो बात नहि करे के है। देखू। एहिमे सहनाई बैंड बाजा थोड़ी बजतै। झटसन अहाँ सिंदूर के व्यवस्था करू, परसन मांग भरू। हाँ। मंगला बउआ, हमरा ई रिश्ता में नहीं बांधू। अरे हमरा नहीं शादी कराओ दोबारा। भौजी कहिया तक अहाँ एना रहबै? आँय, अहूँके तऽ अधिकार है जिए के। आखिर कब तक? अहाँके उमरे कते भेल? मनसुखा से शादी बियाह भऽ जेतै, दुनू गोटा पति पत्नी भऽ जायब, हंसी खुशी से जिंदगी बितायब। भऽ गेलै, अहाँ टेंशन नहि लिअ, सब ठीक भऽ जेतै। गाँव घर के लोको सब अहाँके ताना मारे है ना, सब मौसमात मौसमात कहै है, विधवा विधवा कहै है, कलमुही कहै है, कुलक्षणी कहै है। कम से कम ई से तऽ अहाँके छुटकारा भेट जायत। ताना से तऽ बच जाब अहाँ। आँय? ठीक है, जब सबके नहीं तो अहाँके मंजूर दुख छै हमरा देखल जाइ है। तो हम ई शादी करेला तैयार छी। ठीक, आउ बैसू बैसू भौजी। ला जल्दी सेनुर। मनसुखा ले सेनुर ले। बउआ मांग भर 5 बेर। संकोच नहीं कर, आब तोर पत्नी भेला, बुझला? आ पाँच भाभी बेर। नहीं समझी है। मांग भर 5 बेर। हला सेनु कर। चल भऽ गेलै, आशीर्वाद लिअ, गोर लागू अपन घरवला के। बस बस, बाबूजी के गोर लागू। खुशी रहो, सुहागवती भव। जाओ आब दुनू गोटा पति पत्नी जाओ। आ बाबूजी दुनू गोटा नीक जकाँ से रहते, हंसी खुशी से सब परिवार सब मिलजुल के रहते, सब ठीक भऽ आब जेतै। हमरा खुशी। अरे आब तू परिवार होइ छै टेंशन किया? मुक्त रह, तू खा पिया शोक से केहन शरीर तोरा भऽ गेला। पहिले कते पेट निकलल छला, दिन ब दिन पेट सटकल जा रहल है। ठीक है। हेलो जी सर। क्या की भेलै? ठीक है सर, हाँ मैं अभी पहुंच रहा हूँ सर। ठीक है सर, ओके सर। की भेलौ? एना किया कहि देलियै? एको सप्ताह के टाइम कर लगतै रहल ना। छी अहाँ? वो बहुत अर्जेंटली फोन एले सर के जितने अरे भी अभी स्टाफ अभी बियाह के लिए, नया नया बियाह शादी के लिए कन्या के छोड़ के कतऽ जेबिया? कल के नहीं नहीं, जितना भी स्टाफ है सबका छुट्टी कैंसिल हो गया है, फटाफट ऑफिस में आइए। अरे कोई अखन अहाँ शादी विवाह करबे करिए है और एजेंट कॉल आ गेलै। हाँ। काम तऽ कहै छी। अरे 2-4 दिन बाद चल जाइ, हाथ में थोड़ी है, ओकरा सर के कहि दे 2-4 दिन बाद। अरे नहीं नहीं, कहलिए घर में ही नहीं, बात। 2-4 दिन बाद चल ओकरा जइहे। कही नया नया नहीं, बियाह नहीं। शादी हमरा भेलन सर। बाबू नौकरी के अरे सवाल बाबूजी छै। नौकरी वाला सवाल है। हाँ। जाय देथिन ना, की भऽ गेलै तऽ चल एथिन ना, फिर 2-3 हाँ, महीना छुट्टी लऽ फिर कऽ। तो हम रहबे करबे नहीं, तब हमेशा एते न रहबे। हाँ। अभी हमरा जाए दे, जाए दे, हमर बैग कतऽ एते है? नीक नौकरी लागल हमर है। बैग कतऽ है? अरे मानै छियै कि एजेंट काम छै। अरे चलि जेतै ने, 2-4 दिन के बाद चलि जेतै, अच्छा। की दिक्कत छलै हँ? इधर दे दीदी बाबू। नौकरी वाला नहीं पूछै भैया। छथिन। ठीक है, निकल। भौजी हाँ खुशी रहो, जाओ। चलै छी, बढ़िया से रहब। नीक ठीक छै जकाँ ना? जायब, फोन करैत रहब। अच्छा चलै छी भौजी। जा जा ओरिया के जा। अहाँ अपना घर में जाओ। जो बउआ, ठीक है, काम भी खा पीना खो। बुझियो आइ बेचारा के जे बियाह शादी भेलै, शौखो मनोरथ पूरा नहि भेलै का, आ बाजा हटा गेलै का, चलि गेलै ड्यूटी पर। निकालू बउआ खाना खाना हमरा निकाल। बाप रे बाप, यौ यौ कहाँ गेलै यौ घर के आदमी सब? ये बुझनी ए बुझनी। कका, ए तोर बेटा मरि गेला। बाप रे, मनसुखा बेटा हमर। हां। की मरि गेल? मनसुखा! जा मनसुखा। बउआ! रे, की भेलै बउआ रे? यौ यौ गे माय, गे माय। रे बउआ रे। यौ केना अहाँके की भऽ गेल यौ? यौ बउआ! अखन जे बात के डर छलै से भऽ गेलै रे बाप रे बाप। ई कुलक्षणी एगो सए के खा गेलै, दोसर बियाह केलकै, दोसरो सए के खा गेलै रे बाप रे। यह हरा सखनी है, पहले वो बेटा खा गया, दोसर में ई बेटा के खा गया, बाप रे। रे कोन साला तोरा पागल शादी करवा लिया हर खाना बाप। तू ही काली जब बियाह कऽ दे, तू ही काली जब बियाह कऽ दे। ए एकरा कला मान चला। अरे बड़का हमरा घर में घंटा भऽ गेलै जे उगला होकर देखऽ ले गेलै, उपरा वाला के छाती फट गेलै आ बारिश होए लगलै, ई भी रोए लगलै बारिश। का सलाह यह सलाह दे छै। बियाह करवा जाके दैया के दैया यौ बउआ मर गेल। अरे मनसुखा यौ उठू ना। रे बउआ रे। आप काने सकी हो तो ओकरा पकड़ के घींच के लऽ के भाग बाबा, निकल घीच अहाँ के घर में रही हाय लो बाल्टी में पानी हमरा घर के यहाँ विनाश करे, हमरा दुनू का बेटा के यहाँ खा खा गेली। निकलो हमर घर। में कौन कसूर है? हमर में कौन कसूर है? अरे हम की सही में यहाँ कुलछनी छी, सही में अहाँ पापी छी, अभागी छी। एकरा मांग धो, मांग धो। हमरा बेटा के नाम के संदूरा माथा में कैंची कर। मांग धो, मांग मांग के धो। मांग धो, मांग धो हरा सा। बैठू। धो ओकर मांग धो। बहुत गलती कैली, बहुत बड़का गलती कैली कि हम सोना सुन के देर के हम एक कुलछनी से बियाह करवा देली। हमरा नहीं करवावे के छै। हम बाबू के हम सोना सन के देवर के हम कुलछनी के हम सब देली, खा गेल। ओहिना हमर भैंसुर के खा गेल, जेना हमरा देवर के खा गेल। भेलै ये? हाँ, हो गेल। भागल, निकाल, निकाल ओकरा घर से। काल निकल घर से बाहर। न जाने हम कते के खा जेतौ से न जाने। एक हमर पति बचल है, ओकरो अहाँ खा जाब। जब जब तक भाई कर देता चल जाओ, मर जाओ, कर दे देता मन तक चल जाओ, लेकिन ओरा अहाँ के हम निकल, घर में नहीं अहाँके रहब। घर में नहीं है जाओ। हमरा घर से नहीं मिला। नहीं, अहाँ घर में नहीं रहू। अहाँ के पूरा साया पात हमर घर वाला के खा जाब। अहाँ चलि जाओ, जाउ। निकलू। हे भला बुझियौ दर्शक बंधु, बुझियौ केहन केहन हरा शंखनी सब हो जाइ आइ कि जकरा जकरा से मांग छुअबै तकरा तकरा खा जाइ है। आइ तेहन छलै कलमुही हमर पुतहुआ। आइ बड़का बेटाके पहिले खा गेल, छोटका बेटाके अखनी खा लेलकै। आइ नहि जानी घरमे जे पूरा घरके विनाश कऽ दी, बुझली? तऽ तेहन तेहन आदमी सब होइ है, तेहन तेहन।